एकटा मोटकी एकटा पतर। हे मैया ये, हेलो बहन, नमस्कार, लाइव छी। नमस्कार, हेलो, के बोलै छै? हमर दर्शक सब बोलै छै। चारियो पाँचो बरस बाबू लाइक सब्सक्राइब करैत रहब, कते दिन जीबू। हेलो। बंद कर। मैया कई ब्लॉग चैनल पर लाइव छी अखनी, लाइव हमर पर्सनल चैनल। हमर हमर पर्सनल चैनल, चैनल ककर? हमरा नहि नहि जे नहि हेतै से हम सोझे हमरा जे होइ छै। बौआ या इहो शूटिंग करै छै, ओहो कलाकार, लबका कलाकार। नहि ओ एतऽ हमर मैया चैनल छै। ई हमर चैनल हमर, ओहिमे हम ब्लॉग वीडियो सब दै छियै। हम कतहु कतहु घुरे आर लए जाइ छियै ने, से वीडियो सब बना बना कऽ पोस्ट करै छियै। 5000 सब्सक्राइबर छै। 5000। तऽ की बुझै छियै? हँ। तोरा ओ कथी कहै छी, धीरज? धीरज ब्लॉग चैनल पर अखनी लाइव छी। तू शूटिंग स्पॉट देखा रहल छी हम अपन पापाके, जाहिमे कलाकार सब बुढ़िया देख रहल छै, दसमी बुढ़िया मैया दादी हमर जे रोल करैए पापाके। ई शूटिंग स्पॉट छी, अहाँ सबके झलक देखा रहल छी। आओर तहिना देखियौ एहिठिना कुछ एहि किसिमके दृश्य, कलाकार सब देखियौ, तहिना बुढ़िया देखियौ। आओर तहिना जे छै से अहाँ सब जे छै से हमर वीडियो जे देख दै छियै, बहुते माया प्यार स्नेह देलियै। हमर चैनल पर जे छै से 4500 समथिंग सब्सक्राइबर छै। सम्पूर्ण हमर दर्शक बहन सबके सादर प्रणाम कऽ रहल छी। आओर अपने सब एना माया प्यार स्नेह दए वीडियो सब जाके देखी, कमेंट करी, लाइक करी, शेयर करी। आओर एना तहिना ताहि क्रममे जे छै से अहाँ सबके समक्ष हम देखा रहल छी। नमस्ते। आओर तहिना जे छै से अहाँ सबके सब गोटे देखा रहल छी। तऽ एते छै, तऽ अपने सब जे छै से देखू, माया प्यार करी, सपोर्ट करी। आओर जे छै से हम अपन रूम सेहो देखा मिले न है तुम हमको तो तुम ये कहानी जाए कहीं क्या भूल गई है। बौआ भए गेल। हम्म। नहि छै।